हाँ, कथी? बहु नहीं समझो तो बियाह केला से कर ले। अरे तेरी के बहु नहीं संभले छै तऽ तू सम्हारि देने छै। हम नीचे संभाल ले, संभाल ले तो हम बा। देख जथा भाभी बदले ने तऽ सार हम मुर्गी जकाँ हम गर्दन में चढ़ि देबो। बहु के पहिने संभाले सकी छ। तऽ नहीं सम्हारने छी तऽ कथी हमर बहु अनेरे छै? हमर बाप के सब बिगाड़ ले तो की बुझाय फंसा के छो रख ले। हमर बहु तोहर बाप के फंसा के रखने छौ। देख बेसी जे बदला ने तऽ सार एके लाठी में सुताइए देबो हम। हाँ छोटी मुँह बड़ी बात कर छा। छोटी मुँह बड़ी बात नहीं कही दियो, हमर बाप हमर माई के कुछो नहीं कही, हम तो वही द्वारा कही दियो तो अपन बहू के समझ ला। कथी हमर बहू छिरियाल है जे समझ लेबै? मारबो ने छौरा बेसी बदला तऽ भगो। छिरियाल होतै पर न कही दियो, दम तो जा बहू के मारिया ह। देख हमर घर वाली छै बुझली कि नहीं, कहियो गलत रास्ता नहीं जा सकै छै, हमरा विश्वास है। आ फालतू के जे आरोप लगेला हमर घर वाली में तऽ तोरा की करबौ ने तू सोचो नहीं सकै छै। ओ बुढ़वा एगो बात सुन ला, हमरा धिया पुता समझ के ओते नहीं फुरका, तो अपना बहू के समझ ला, हमरो बहू के बकैस देते। हाँ, जा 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 धिया पुता छै जे निमन हमर बात के छौ तऽ आरो तोरे बड़ा निमन बात। धिया पुता जानि के छोड़ि दै छियै तऽ बेसी होइ छै। तोहर बाप रहतौ ओहि जगह में एना बचतौ तऽ हम पाती पाती दागि दैतियौ साला। तो अपना बहू के समझा लिया, नहीं जे समझेला तो भरि गाँव में हम सोच देबो, बुझ लिया। हे कत आँय? कत नहि कहतौ। आँय गे एगो बात कहत। कथी भेल? ई दीपक के जे बेटा है ओ दिलखुशबा। हाँ। से छौड़ा तोरा बारे में आ दीपक के बारे में नहि नीक बात सब कहै छै, ई कथी सही बात छियै? नहि नीक बात कहै छै। कहै छै हमरा बाप जरे फंसल हौ तोहर कनिया। ये ओ जे है ने कथी दिल खुश आ फिल खुश कहै छियै उ ने दीपक बुआ तऽ आब की कहै छै अहाँके भाय जकाँ लागत नहि। हाँ। हमर देवर भेलै तऽ एक दिन हमरा से मजाक करि लेलकै बुझलियै। आ ओहन कोनो गंदा मजाको नहि केलकै, से ओ दिल खुश बौआ देख लेलकै, से कहै कि से बोलू हमर बाप जरा फसल, ई कोनो बात भेलै? आरो सर हमरा तऽ पूरा टेंशन भऽ गेल छै। तब हम कहियै धिया पुता आदमीके बातमे विश्वास करू कि नहि करू, ओहि दुआरे अहाँके पुछली। नहि ये एहन कोनो बात नहि है, ओहिने ओ कहि देलक अहाँके। हाँ हाँ ओ धिया पुता छै बुझलियै कि नहि। हाँ। बुद्धि तऽ ज्ञान छै कि नहि, सही गलत अभी थोड़ी बुझै छै। अहाँ सबके बतिया जखन हेतै तऽ ओकर दिमागमे गलत बात घुसि गेलै। आइए एगो बात कहू तऽ ओतना टा धियो पुता पर अहाँ विश्वास कऽ लेलियै से? नहि केलियै। हाँ हम तऽ गैर बात दऽ देलियै, अभी तऽ मारि पीट कऽ भऽ गेलियै। कहलियै बाला चार हमर घर वाली पर हमरा विश्वास है। उहे तऽ जहिने विश्वास करै छी ने हमरा पर तहिने विश्वास करैत रहू ए, बुझलियै। सब दिन की जवानी से लऽ कऽ बुढ़ारी तक विश्वास केलहुँ, आब की करी? हाँ उहे तऽ एते दिन भगबे ने केलियै, आइ कतऽ हम चलि जेबै, आइ उएह। कतऽ हम फँसि जेबै। हमर बिना अहाँ रह सकबै तब ने कतौ उहे जेबै। तऽ एते बढ़िआँ घर दुआर हम छोड़ि कऽ कतऽ जाउ? तब ठीके छै, खैर ओकर बात के नहि अथी करबै, कतऽ चलियै? या ने सुनू ने, अहाँ जाउ ताले घर, हम कनि दोकान पर से अबै छी। दोकान पर से? दोकान में काकी नहीं है। हाँ। ओकरे लग कनि ढौआ दै के छलैया। ए, अच्छा होतै, जाउ निमन से। जाउ जाउ घरे में रहब। होतै सब। कनि एक रत्ती टाइमो लागि जेतै तऽ नहि पिताइ। अच्छा नहीं कोनो बात, जाउ ना आबि जायब। होतै होतै। देखी तऽ ओतने टा के धिया पुता देख लेलकै हमरा आरके बात करैत, आ से बुढ़वा के कहि देलकै। बुढ़वा नहि विश्वास केलकै ई बातके, आ कहूँ जे करि लैतियै विश्वास तऽ हमरा मारि कऽ सठा दैतियै। ई बात ओकरा कहऽ पड़तै। ई साले के बात सुन सुन के तऽ हमरा पीठ लपेट गेल छै। रे दिलखुश, दादा दादा। कथी भेलो? कथी करै छली? आ तू घरे चले मोबाइल चले। चलेबे मोबाइले चलेबे कि पढ़बो करबे? हैं पढ़ल लिखना में साले होय नहीं हो ओनहर के बात ओनहर में कथी बदलिए रे? पिंगला के पिंगला भैया के कथी कहलिए तू? हाँ कथी कहलिए? कथी कहलिए से हमर बाप जरे फंसल है से बात? तऽ फंसल सही बात छै, सही बात नहीं। सही बात है साल मार देबो, हम मार देबो से बात बुझ रख। जे है ने से है, एक रत्ती के दांत नहीं है के तके जगह बिया करबे बिया करबे बुझ भऽ गेलौ बेसी। मारो रे नहीं कदू कदू कहियो मार दै से जाइ दियो सब टोला ने कह दो ने तो साफ सुधरि घड़ी हम जा। चीर देबो से बात। कतौ जे ई बात बजले तऽ चीर के सुखै लए रौदा में धऽ देबो से बात तो बुझ रख। सुधरि जा। हम कथी सुधरी? हम बिगड़ल छियै? तू मोबाइल चलबैत रहै छियै आ पढ़ पढ़ऽ के लए जाइ छी रे? हैं रे पढ़ऽ के लए नहि जाइ छी? उखाड़ि लिअ, हैं, तोरा उखाड़ि लिअ। आब नहीं कहबो, आब नहीं कहबो तोरा ना। कोनो बात कतौ बजबही? नहीं। पढ़ै लए जेबै कि नहि? हाँ। हाँ, तऽ वहाँ के कोई कतौ जाइ है के कथी करे है, हमर बात नहि बाजै। जो पढ़िया जो। एतने टा है साल कते बुधियार भऽ गेल है तब गए धियापुताके उमेरसँ बेसी बुद्धि नहि होबऽके चाही। जाय पड़तै, खिसिया गेल छलै, ओकरा कहऽ पड़तै कि समझा देली छाड़ाके। की तऽ हमरा मारि पीट के आबि गेलियै भेटल आ चलऽ तो आइ हम तोरा देखबी छियौ। बहुते टाइम लगा देलकै, बहुते लेट भऽ गेलै, कोइ देखो लेतै। तऽ चलि आयल छियै, नाश्तो करै छियै? हँ, हमरा भूख लागि गेलै। कथी कहू, एते टाइम लागि गेल, समझा देलियै। ए साके मारली, सीधे कान पकड़ि कऽ छली उकाड़ि लेने। आइ दिन तऽ कैला ओकर नाना नहि मरिया जे कोनो बात बजतै कतहु। आ ये ओतने टा धिया पुता कते बुझै है, हमरा तऽ से बुझाइ है। साके मताइ रहैए ने। हमरा बुझाइ कि अहीं सनक भेल है, अहूँ एतने बुझैत होबै, छोटमे खुरपाती होबै। दो भाई, हम कहाँ ओते बात बुझै छलियै? ई सार के आने गेली कतऽसँ बुझै हमर बेटा। ये अहाँके बेटा जे बुझि गेल एनामे तऽ भंडा सब फूटि जेतै। दो भाई, धिया पुता बात के के जेतै वैल्यू करऽ के लागी। आ सगठे जथा भऽ जेतै। ओना तऽ हमर बुढ़वा विश्वास नहि केलकै अपना सबके। ओकरा बात पर कोइ विश्वास नहि करतै, बुझलियै? आ कहूँ एक दिन 2 दिन 3 दिन विश्वास करैत करैत करि लेतै तब? नहि करतै, आब ओ अपना आरके पीछे नहि करतै, बुझलियै? जेहन मारि मारलियै। ए, बड़ मारि मारलै। सुन ने एकटा बात कहलियै। कथी? हँ, कहू ने। बुढ़वा तऽ खा पी कऽ सवेरे सुति रहै छथिन। हँ, से तऽ सुति रहै। बुढ़वा जहिने जे सुतत ने, हमर नंबर तऽ है अहाँ लग ने? फोन करब हमरा। होतै। राति रातिमे रातिमे भेटबै। हँ, रातिमे घरे भेटै छै। होतै। आँय? अहाँ घरवाली नहि से? ए, घरवालीके कहि देबै हम जाइ छी नाच देखै लए, तऽ कथी घरोवालीके ठकऽमे हमरा कते टाइम लगतै? ठीके है, होतै तबे बात करब। हम जाइ छी अखनी। ए, कते घर पर करै छी, बुढ़वा थोड़े ओते ध्यान दैत होत। हमही छी तऽ कनि ध्यानोसँ देखै छी केना। ताहि खातिर तऽ अहाँ लग अबै छी, ध्यानसँ देखै छी। तऽ कहली कि से हमरे घर जे अयबै रातिमे तऽ कथी बना कऽ रखू, कहू ने। हँ, तऽ आब भेलै ने ई बात, तऽ जाइ छी, जाइ छी। कहू ने, कथी कहबै? एना करू ने, आ दालि भात तऽ कथी बनेबै, माछ भात बना लेब। हँ। आ अंडा तरि कऽ रखने रहब। अयो, माछ भात अंडो? अंडो, माछ भात खा लेबै, अंडो की से खेबै। ए, से बात होतै तऽ ऑमलेट बना देब। हँ। ये ने, तऽ हम जाइ छी माछ लए, बुढ़बाके पठबऽ पड़तै। हम पठाइए दियौ आ कभी है जुआयल लै लए। हँ। हँ, आ 4 गो अंडा मंगा लेब। होतै, कहबै हमरा अंडा खाइके मन। बुढ़बा एक बार जे कहै छै ने तऽ डिमांड पूरा करै। हँ हँ। लिए, हम जाइ छी, कोइ देख लेतै। बड़ी नीक खेनाइयो पिनाइयो भरपूरे भऽ जेतै रातिमे, आब मजा औतै। यै, नींद नहि अबैया? कथी लए कछमछ करै छै? सुतू ने। सुतै छियै, नींद नहि ने लगैया, कथी कहू। नींद नहि लगैया कैला? ओहिने बुझाइ दिनमे सुतल छलियै कनि ने, ताहिसँ नींद नहि लगै। सुति रहू ने अहाँ। अच्छा, हमरा नींद लागि गेल, सुतै छी। हम तऽ चाहै छी कखनी बुढ़वा सुतो, लेकिन सुतबे नहि करै है। आब बुझाइ सुति रहतै। सुति रहलै आब बुढ़वा, आब फोन करै छियै। हेलो, हँ, आउ ने, आउ ने, बुढ़बा सुति रहलै। होतै, लू, हम अबै छी बाहर। सुति रहलै, सुति रहलै। बढ़िया के ने जे छै और रूम में बेड लगा देने छियै। ये एहि रूम में बेड लागले रहै छै, बुझलियै? गेस्ट सब अबै है ने, ताहि के लऽ कऽ। हमरा से पहिले तो कोनो गेस्ट अबै छलै। दिमाग नहि होबऽ, जेना हमर भाय अबै है, ओकर घर खानदान के कोई अबै है, एहि रूम में सुतै है। कहलियै आब बुझाय पूरे रिलैक्स। अरे हफसियात बुझाइ छियै। टोल में बचैत उचैत आबऽ पड़े है ने। ए, कोई देखलक तऽ नहि ने? ना ना, मुँह चुनी झपने। अहाँके बेटा ओ सारा कखनी नहि सुति रहल है के। कहलियै सुनू ने। हाँ। घरे खानो नहि खेलियै। नहि खेलियै? खाना नहि खेलियै? माछ भात है कि नहि? है, माछो भात है, अंडा है ने, ओकर ऑमलेट बना दै छियै, खा ले। हाँ, तऽ हम ताले माछ भात अरे खेबै। सर, खसियो भात रखने छियै, खसियो के मौस छै ने। हाँ गे, तोरा जे हम जते सोचै छलियौ ओहिसे तऽ तू कते कदम अगाड़ी निकलि गेला छी गे। तोरा ये ओकर घर में कोई सब ओकरा घर पर छै या नहि छै, राति के लोक सब सुतल है ताहि समय में तोरा घर पर की करे एलौ से बात। ओ कहलकै भूख लागल है, खाय ले। माछ बनौने छलै ने, तऽ कहने छलै हमरा खाय लए आबै लए। हाँ, कहनो छलै, अहाँ सुति रहले, हम सुता बिसरि गेल। रे सार, कतऽ जाइ छी? माछ भात खाइए के जाइए तू रह। हम खाइए के जेब। तोरा तऽ हम ने हरामी कहीं के। जाओ बुआ, ये नहीं खा के जाए, जाओ। कतऽ चल जा? आब तू माछ भात खा ही नहि देबह तऽ जाय पड़तै ने। तोरा तऽ हम की कहियौ, की कहियौ, जब हम तोरा हम एते खत्म करियो, तोरा पर हम एते भरोसा करियो, एते विश्वास करियो, लेकिन तू हमर विश्वास के घात केला। दिल खुश जे छलै ने, ओ छौड़ा सही कहै छलै, लेकिन हम बच्चा समझ के ओकर बात के हम सब दिन इग्नोर केलियै, लेकिन तू छेबे केल छल ओहने, बुझलक ने? एगो बात, राति में ओ एते कहि के अहाँ केना बुझि गेलियै? हम केना नहि बुझबै? उहे छौड़ा दिल खुश कहलकै हमरा जे दूटा के पराली जो हमर बाबू तोरा घर पर जेतौ, तऽ ओहि दुआरे हम चुपचाप कच्छ मचाइ छलियै ने। हमरा तऽ तभिए छल पता लागल, लेकिन फिर भी हम अहाँके हम चरित्र देखऽ चाहै छलियै। चुपचाप काल्हि भोरे हमर घर से निकलि जाउ, हम अहाँ से लड़ाई झगड़ा कुछ ये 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 गोर लगै छी, गलती भऽ गेल, माफ कऽ दू। कहियो नहि बोले छलै, आइए छलियै बोले ने। आइए आइ हम देखलियै तऽ तू कहै छी आइ। हाँ, लेकिन हमर पीठ पड़ोस में तू की की केला ओ भगवाने जानै छै। ये नहि। फेर हमरा छुअ के कोशिश नहि कर। ये भेंट घाट के लिए माफ। कोनो भेंट नहीं, 12 बजे रात के भेंट है छै हैं, 12 बजे रात के। ये बुझू ने, गलती भऽ गेल, आब आइ दिन के बाद। गलती गलती केला ने तू, तो तोहर गलती के इहे सदाई छियो। आइ के बाद एहि घर में तोहर कोनो जगह नहीं छौ, तू जा सकै छ। ये माफ कर दू, आइ दिन के बाद एना करब तऽ हमरा घर से निकालि देब। तू माफ करऽ वाला गलती केलही कहाँ जे माफ कर दी? आ आइ दिन आ काल्हि दिन बीमारी जभिए पता लगे है तभिए दवाई दे दै ले पड़ै छै, बुझली कि नहि? बीमारी के छोड़ि देबही तऽ बढ़ि जाइ छै। आब हमरा तू नहि चाही, बस आ निकलि जो। ये माय गे, हमर तऽ बात बाते नहि बुझैया, मनबो पड़तै एकरा।